हेलो दोस्तों, आइ हम बहुत ही हेल्दी रेसिपी लऽ के एलहुँ दालि पिट्ठी। चलू हम बना के देखबै छी हम अपना तरीकासँ केना बनौलियै। एतऽ हम दालि लेलियै 100 ग्राम तक राहरि दालि और दुनू दालिके बढ़िआँ जकाँ धो कऽ धूपमे सुखा लेलियै। तकर बाद एतऽ हम 100 ग्राम तक दालि लेलियै, दुनू दालिके बाजारके दालि छियै बिना छिलकावला और छिलकावला घरके दालि छियै। दुनू दालिके मिक्स कऽ कऽ एकरा हम भूजि लेबै 3 से 4 मिनट तक धीमी आँच पर, जाहिसँ कि सोंधी सोंधी खुशबू औतै तऽ टेस्टी बनतै और हेल्दी तऽ हेबे करै छै। आ भूजि कऽ एकरा हम कूकरमे दऽ देबै। और दोस्तों, वीडियोके लास्ट तक जरूर देखब। एक बाद एहिमे हम पानि दऽ देबै। पानि लगभग हम एतऽ 3 गिलास लऽ रहल छियै। आ एहिके बाद दऽ देबै हल्दी पाउडर और गाजर। हम 2 गो गाजर के लंबा लंबा पीस में पतला पतला काटि लेने छियै। अगर गाजर नहीं है तो कोई भी हरी सब्जी लऽ सकै छी। और गाजर और शिमला मिर्च, एतऽ हम आधा शिमला मिर्च के लंबा लंबा पीस में काटि के दऽ देलियै। एना 2 गो प्याज के हम पल्प जे छै से दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट औतै। अगर घर में गाजर और शिमला मिर्च नहीं है, ओहिके स्थान पर कोई भी हरी सब्जी लऽ सकै छी। नमक दऽ देलियै, तेजपत्ता दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला लेबै। तेजपत्ता तऽ फायदा करबे करै छै। और 2 गो हरी मिर्च के बीच से चीर के दऽ देलियै और हरी मिर्ची और आदि के पीसल पेस्ट दऽ देलियै। एकरा बढ़िआँ जकाँ मिला कऽ ढक्कन लगा देबै और गैस पर 3 से 4 सीटी हम लगऽ देबै मीडियम आँच पर। तब तक एकर हम डो तैयार करै छी। एतऽ हम 1 कप के बराबर गेहूँ आटा लेलियै, लगभग 150 ग्राम तक के गेहूँ आटा छै। और अजवाइन के हाथ से मसैल देलियै, जाहिसँ कि एहिमे फ्लेवर टेस्ट बढ़िआँ आबै छै। और हल्दी पाउडर और आदि और हरी मिर्ची के कनि पेस्ट दऽ देलियै और नमक, नमक दालिओमे पड़ल छै ओहि अनुसार एहिमे हम नमक लेलियै आ हाथ से बढ़िआँ जकाँ हम मसैल देबै। और दोस्तों, ई हेल्दी होइ छै, टेस्टी होइ छै और बहुत ही कम तेल मसालामे बनि कऽ तैयार होइ छै। आ आटाके डो एकरा तैयार कऽ लेबै। जहाँ गेहूँ आटाके तैयार करै छियै ओहिसँ कनि कड़ा ही डो रखबै और बढ़िआँ जकाँ हम एकरा मसैल लेबै, गुथि लेबै आ 5 से 7 मिनट तक ढाँकि देबै, जाहिसँ कि फुलि जेतै और बढ़िआँ जकाँ तैयार हेतै। लगभग 7 मिनटके बाद एकरा ढक्कन हटा कऽ मिला लेबै। ओहिके बाद लोइ हम एतऽ मीडियम साइजके बनेलियै, देखियौ। और दोस्तों, हमर रेसिपी पसन्द अबैया तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब और लाइको जरूर करब, लाइक करनाइ नहि भूलब आ वीडियोके लास्ट तक जरूर देख लेब। और देखियौ, हम लोइया बना लेलियै। एहिमे हल्का हम गेहूँ आटा सूखल लगा देलियै आ एकरा हम बेल लेलियै। किएक तऽ हल्का कड़ा गुथल रहै छै आटा तऽ बढ़िआँ जकाँ तैयार होइ छै। बीच बीचमे हल्का सूखल आटा लगा लेलियै, जाहिसँ कि बेलैमे आसानी हेतै आ बढ़िआँ जकाँ बेलेतै। और हमे न ज्यादा पतला बेलबै न ज्यादा मोटा बेलबै। देखियौ, एकरा हम छोट गिलाससँ काटि लेबै। अगर गिलाससँ नहि काटऽ चाहै छी तऽ छोट छोट लोइया बना कऽ जेना पूरी बनै छै तेनाहिए पूरियोसँ साइजमे छोटा अपना अनुसार बना सकै छी। लेकिन ई होइ छै गिलाससँ कटनेसँ कनि जल्दी तैयार भऽ जाइ छै। ओना अपना पसन्द अनुसार सबके पसन्द अलग अलग होइ छै। और एकरा हम चारू ओरसँ एना कऽ दबा देबै। देखियौ, आ कते नीक फूल जकाँ डिजाइन बनि गेलै। और एहिमे दालि पिट्ठीके बहुत तरहके डिजाइन होइ छै, सब अपना अपना पसन्दसँ बनबै छथि, लेकिन हमरा एना कऽ ई वला डिजाइन बहुत नीक लागैया। देखियौ, चारू ओरसँ दबा देलियै और कते नीक डिजाइन बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ, और हम एक दिखा रहल छी। देखियौ, और सीझैमे टाइम नहि लगै छै, बहुत ही जल्दी तैयार भऽ जाइ छै। देखियौ, सूखल दालि पिट्ठी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एकरा हम लगभग प्रेशर निकलि गेलै, 4 सीटी हम लगऽ देने रहियै दालिमे। आ देखियौ, दालि कते नीक जकाँ बढ़िआँ जकाँ गलि गेलै और बहुत ही बढ़िआँ खुशबू आबि रहल छै। आब एना हम लोहिया लेलियै, लोहियो गरम भऽ गेलै। एहिमे हम कोइ तेल आओर नहि देलियै, बस हम कूकरमे सँ हम पलटि लेलियै दालिके। आ ओहिके बाद हम आधा गिलास पानि दऽ कऽ कूकरमे दऽ कऽ दऽ देलियै। एहिमे 5-6 तरहके जे होइए हरी सब्जी मिक्स कऽ सकै छी, किएक तऽ जतेक हरी सब्जी मिक्स रहतै ततेक हेल्दी बनि कऽ तैयार हेतै आओर टेस्टी हेतै। 5 से 7 मिनट तक हम ढकि देलियै। देखियौ बढ़िआँ जकाँ गरम भऽ गेलै, हल्का हल्का खौलऽ लागल रहै। तऽ आब एहिमे हम दालि पिट्ठी दऽ देबै। देखियौ लाल लाल छै, टमाटर हम देने रहियै आओर देखैमे कते नीक लगै छै। आओर अलग अलग कऽ कऽ हम सब दालि पिट्ठीके एहिमे दऽ देबै आ हल्कासँ हम मिला लेबै। आओर ओहिके बाद हम 4 से 5 मिनट तक ढकि देबै। एकरा हम मीडियम टू लोए पर रखने छियै जाहिसँ कि सिझतै। ओहिके बाद कनिए हम 1 चम्मचके चौथाई भाग कनि गरम मसाला दऽ देलियै। अगर गरम मसाला नहि यऽ तऽ जीर मरीचके पाउडरो दऽ सकै छियै। आ देखियौ बढ़िआँ जकाँ सिझियो जाइ छै, सिझैमे टाइम नहि लगै छै। देखियौ तुरन्त कटि गेलै, यानी तैयार भऽ गेलै। आओर देखियौ गाढ़ा भेल जाइ, जते जते ठण्डा भऽ जेतै तऽ गाढ़ा भेल जेतै। एहिमे हम कस्तूरी मेथी दऽ देलियै, हाथसँ मसैल लेने रहियै। आओर कस्तूरियो मेथीसँ बहुत ही टेस्टी बनै छै। जिनका नहि पसन्द छनि तऽ आओर दोस्तो हमरा तरीकासँ एक बेर जरूर बना कऽ देखियौ। सब कोइ बनबै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। आओर हम एतऽ बहुत ही सिम्पल आओर आसान तरीकासँ बना कऽ देखबै छी। फेरो ढकि कऽ हम 10 मिनटके बाद नीचे उतारि लेलियै। आओर हम तड़काके लेल एना छौंका लगेबै। एना जीर देलियै, जीरा आओर पीली सरसो आ 2 गो हरियरका मिरचाइ आओर 1 चम्मच घी। बस हम 1 ही चम्मच घी देलियै। एहिमे हम दालि पिट्ठीमे घीके ज्यादा चाहे तेलके यूज नहि केलियै। आओर 1 रत्ती हींग दऽ देलियै। आओर ई यऽ सांभर मसाला, जाहिसँ कि टेस्ट बढ़ा दै छै दालि पिट्ठीके, किएक तऽ एहिमे हरी सब्जी सब पड़ल छै तऽ आओर बढ़िआँ टेस्ट अबै छै। आओर आधा चम्मच हम कश्मीरी लाल मिर्च पाउडर दऽ देलियै, जाहिसँ कि कलर बढ़िआँ आबै छै आओर टेस्ट बढ़िआँ। देखियौ आओर ऊपरसँ हम तड़का लगा देबै आ फेर 3 से 4 मिनट तक ढकि देबै। तकर बाद हम उठेबै लगभग 3-4 मिनटके बाद। तऽ देखियौ कते नीक दालि पिट्ठी तैयार भऽ गेलै। कते लोक एकरा दालि दुल्हनो कहै छथिन, बहुत तरहके नाम छै, लेकिन हमसब एकरा बिहारमे दालि पिट्ठिएके नामसँ कहै छियै। बहुत ही टेस्टी आओर हेल्दी रेसिपी होइ छै। और दोस्तों फेरो मिलब अगला वीडियो में एक नया रेसिपी के साथ। धन्यवाद।